नमस्कार, प्रणाम। मैं शक्ति ठाकुर, जिला सचिव अयोध्या टाइम्स मधुबनी से। मैं आज आप लोगों को मधुबनी जिला अंतर्गत शंभुआड़ गांव के सिद्धपीठ अंकुरित भगवती के मंदिर पे आया हूं और ये हमारे ग्राम के मध्य में है और ये हम लोग के ग्राम देवी कहलाती है और ये आदिशक्ति सिद्धपीठ भगवती है, जिनका बहुत दूर दूर से यहाँ पे भक्त लोग आते हैं पूजा करने के लिए। तो आइए आज हम आपको इनका पूरा दर्शन कराते हैं, तो आइए मेरे साथ। और जैसा कि आप देख रहे हैं, ये मंदिर अभी जो बन रहा है, ये मंदिर पूरा अभी तक इस मंदिर में 1 करोड़ से ज़्यादा का खर्च हो गया है और इसमें और होने वाला है। पहले हम आप लोग को अंदर के दृश्य दिखा दें, उसके बाद कि फिर यहाँ से पुजारियों से हम बात करेंगे। हाँ, आइए मेरे साथ। और ये देख सकते हैं आज 1 जनवरी है, फिर भी कितना भीड़ है। इधर दिखाइए पूरा, और भगवती का भी दर्शन हम करवा देते हैं अपने से। जय माँ आदिशक्ति। पहले माता रानी का दर्शन कर लीजिए। और यहाँ पर देख रहे हैं जैसा कि ये बहुत ही श्रद्धालु लोग आए हैं और अपना अपना पूजा पाठ कर रहे हैं और दूर दूर से यहाँ पे लोग आते हैं। इसका मंदिर का पूरा डेकोरेशन इस तरीके से किया गया ऊपर में ही, बहुत अच्छा। भैया इस तरफ आओ। मंदिर के ये प्रधान पुजारी हैं जो माता रानी के गर्भ में भगवती का पूजा करते हैं सुबह शाम आरती के समय से लेकर के पूरा। मैं इनसे जानना चाहूँगा जो मंदिर का क्या विशेषता है और मंदिर के बारे में कुछ ये बताएंगे। हाँ, प्राचीन काल का मंदिर है, अंकुरित भगवती शंभुआर, ठीक है। और ये बहुत पुराना मंदिर है, जो अंग्रेज से पहले ये मंदिर बसा हुआ था और अंकुरित है, ज़मीन से निकली हुई भगवती है और बड़ी प्रसिद्ध जगह है। इस मंदिर का जो ये अभी हो रहा है, नववर्ष मंगल हो। नववर्ष मंगल हो गया। एक मिनट पर यहाँ इस मंदिर का जो ये अभी बन रहा है पूरा, इस मंदिर में कितना खर्च है और कितना क्या आगे का क्या टारगेट है वो बताइए। कोई अंदाजा है? 1.5 करोड़ रुपया लागत लग गया है और 1.5 करोड़ से ऊपर लगेगा। देख सकते हैं ये मंदिर हम लोगों के गांव का है और इस मंदिर का करीब 1.5 करोड़ रुपया अभी तक खर्चा हो चुका है और कितना होगा इसका कोई ठीक नहीं, अनंत खर्चा है। और इस मंदिर का जो शिलान्यास किया गया है ये सभी ग्रामीणों के द्वारा मिलकर के इसका पूरा नव निर्माण हो रहा है। पहले ये मंदिर का जो पहला डेकोरेशन था वो मैं आपको दिखाना चाहूँगा, पहले किस तरीके का मंदिर था, किस तरीके का पूरा बना हुआ था, जो अभी तक हमारे यहाँ ये इस फोटोज़ में आप देख सकते हैं, जो इस तरीके का पहले मंदिर था, जो अभी करीब 1.5 करोड़ से ऊपर की लागत में है। आइए मैं इनके साथ और कुछ बात करूँगा विशेष प्रधान पुजारी जी से। यहाँ का माता रानी के बारे में ये बताइए, जो यहाँ पर कितने कितने दूर से लोग आते हैं और क्या यहाँ पे प्रत्येक वर्ष अच्छा से पूजा पाठ क्या? यहाँ चैन का लोग भी आए हुए हैं, अंग्रेज भी आए हुए हैं, अंग्रेज भी ठहरे हुए हैं, बड़ी दूर दूर के लोगों सब आते हैं यहाँ पर। और अपना इधर का जितना समाज है वो तो आता ही है, बाकी जितने गांव है मिथिलांचल के सब आते हैं। और छपरा, आरा, बक्सर, बरौनी, बेगूसराय, कहाँ तक बताऊँ, भागलपुर, साहबगंज, दूर दूर के लोग आते हैं। और मैं 2 साल पहले, जब मैं भी यहीं का हूँ और 2 साल पहले मेरे ये चचा जी हैं, ये भी यहीं के हैं, पुजारी हैं, और यहाँ पर मनोज तिवारी भी आए थे और बहुत बड़े बड़े स्टार लोग भी आए। उनके बारे में और विशेष बातें हम चचा जी से करेंगे, ये बताएंगे, क्योंकि ये बहुत दिनों से यहाँ पे रहते हैं। तो चचा जी, हाँ, यहाँ अंकुरित भगवती हैं प्राचीन काल का, और यहाँ तो आसाम, गुवाहाटी, जहाँ तहाँ से लोग आते हैं पूजा करने के लिए। मथुरा, वृंदावन, धर्मशाला पर में दोनों चारों सब ठहरते हैं। और यहाँ मनोकामना मंदिर है कि यहाँ से खाली हाथ कोई आज तक नहीं गया है। इस मंदिर का कितना क्षेत्र होगा? यहाँ पे लगभग कितने ज़मीन मंदिर के नाम से है? 5 एकड़ के अंदर ज़मीन मंदिर है। लगभग 5 एकड़ ज़मीन इस मंदिर के नाम से है ये मंदिर। ये और इस मंदिर में बता दें जो किसी भगवती का स्थापना नहीं हुआ, ये अंकुरित भगवती हैं। और ये आज नहीं, करीब 1900 बहुत पहले की बात है, अब मुझे याद भी नहीं। और इनका कोई, चलिए धन्यवाद। आता हूँ मैं। ऐसा है, धीरज ठाकुर बजै छी, भिट्ठी शंभुआड़सँ। ई हमरा आरके दुर्गास्थान स्थान है, मैया स्थान। देख रहल छी अहाँ, मिथिला यात्रा मंदिर है। एतऽ जे छै से भारी से भारी भव्य मंदिर बनैवला है अहाँके दुर्गा मंदिर। आ एतऽ भारी से भारी महाश्रोता आओर जे छथि संगीतकार से लऽ कऽ अहाँके जिला परिषद तक से सब सब एहिमे सहयोग छथिन करैत आओर एतऽ आबै छथि दर्शन मनोकामनाके पूरा करैत। एहि मन्दिरके अहाँके जब स्थापना भेलै, ई जे चारू कात अहाँ देख रहल छियै, अखनो एहि साइडमे कैमरा अहाँ देख घुमा सकै छी, जङ्गलके एकदम घना जङ्गल छलै आओर हमर पिताजी कहै छलखिन जे छै से ई अघोर जङ्गलमे ई एतऽ एगो पीपरके पेड़ छलै, जाहि पेड़के जे छै से अहाँके अचानक एगो अथी भेलै जाहिमे काटल गेलै तऽ एहिमे से ब्लड निकलल छलै। स्वप्न देलखिन मैया दुनू टोलमे, एहि टोलसँ भिट्ठीसँ जे छै से ओसब अथी केलखिन। एहि खोपड़ी जे एतऽ छलै, मैया जीके घर जे छलनि से खास हमर पिताजी छलखिन जे बाँसके ओहि समयमे मण्डप बनै छलै आ ओ बनेने छलखिन। हुनकर नाम स्वर्गीय फकीरचन्द ठाकुर, अखन ओ डेथ कऽ गेल छथि, ताहि दुआरे हम स्वर्गीय लगेलहुँ। तऽ ओ जे छथिन से ई खोपड़ी बनेने छलखिन। कतेक साल तक जे छै से खोपड़ी रहल। एकर बाद सब भव्य मन्दिरके बनबैके कोशिशमे जे छै से पुराना मन्दिर एगो बनल छोट छिन। एहिबेर 2023मे जे छै से अहाँके ई मन्दिर तैयार भऽ गेलै। 3 साल लागल ई मन्दिरके बनैमे। 3 सालमे अहाँके ई मन्दिर बाहरसँ जे छै से देखा देल जायत। हँ, आओर बहुत काज अइ अहाँके बाँकी। मैयाके शक्तिसँ बहुत दूर दूरके लोग आबि रहल छथि आ माँके कृपा एनाहिते सब पर बनल रहनि। आओर हमर शम्भुआरके क्षेत्रमे करोना सन एहन सङ्कट कालमे देश विदेशमे बहुत तरहके आपत्ति भेल, अछैत भेल, आ मैयाके कृपासँ हमर ई समाजके लाज रखलथि आओर कोनो तरहके आपत्तिमे हमसब नहि छी। एहि लऽ के हम जय माँ दुर्गा जीके शत शत प्रणाम करै छी। जय माँ दुर्गा महारानी की जय हो, अंकुरित भगवती की जय। सबसे पहिले अहाँ अभी छी माता अंकुरित भगवती शम्भुआर, जे कहल जाइ छै लगभग 500 वर्ष पहिले मैया बिराजलखिन, साक्षात यहाँपर दर्शन देलखिन। ओहिके बाद यहाँपर पूजा पाठ शुरुआत भेल। आओर अइसन भी कहल जाइ छै माता अंकुरित एहि एहि पावन धरतीपर, ई मिथिलाके पावन धरतीपर जे भी व्यक्ति आबै छै ओकर सपन 110% पूरा होइ छै। ई हम नहि कहि रहल छी, यहाँके लोक कहि रहल हइ। आओर हमरो किछु सपना छल, ओ मैया पूरा केलखिन आओर पूरा करथिन। सबसँ पहिले अहाँपर लगभग मन्दिरके विशेषता ई हइ कि 500 शुरुआत भेल आओर आइ तक एतऽ पूजा होइत हैत आओर आगे भी होइत रहत। माता अङ्कुरित साक्षात छथिन। जे यहाँ ई बहुत कम देखैके मिलत कि अङ्कुरित भगवती जथी छथिन जे बहुत कम जगह अपन दर्शन दै छथिन। यहाँपर कोनो मूर्ति नहि बनायल गेल छै, माँके प्रतिमा नहि बनायल छै, माता खुद साक्षात यहाँपर देने छथिन। यहाँपर जङ्गल छलै पूरा, एहिके बीचमे मैया बिराजै छथिन आओर समाजके कल्याणके लेल बहुत किछु केलक। आइ ई चारि इलाका सुखी सम्पन्न छथि। एकॉर्डिंग टू हम कहि सकै छी कि माता अङ्कुरितके कारण ही ई सुखी सम्पन्न छथि। ई मन्दिर जे अइ अहाँके सच्चे दरबार मैया जीके स्थान जे अइ, माँ एतऽ साक्षात छथिन। एतऽ ऊपर भेल ओ हुनकर जे छै से अहाँके जब मूर्ति ऊपर करऽ लगलनि, धरती जब खुनिकऽ ऊपर बाहर करऽ लगलखिन तऽ मैया आओर अन्दरे जाइ छलखिन। तब जाकऽ जे छै से सिर खाली हुनकर ऊपर छनि, ओहि लऽ कऽ ओतहि रोकि देल गेलै। जे एतऽ जे देखबै मैया जीके स्थान अहाँके एतऽ 6 फीट गहरा भऽ रहल अइ मन्दिरमे। अगर मानि लिअ अगर हुनका आओर अगर ऊपर करैके कोशिश करितहुँ तऽ ओ आओर नीचे जा रहल छलखिन, ताहि लऽ कऽ मैया जीके ओतहि रोकि देल गेलनि। आ माँके शक्ति एतेक छनि, ताहि दुआरे हमर एगो गाना हम कहऽ चाहै छी एहिपर। सच्चे दरबार की मैया की है ये तो जन जन की माता है, जन जन की निवारती, दुख सुख में सब मैया के दर पे आती है, अपने शीश निभाती। माँ सबकी मनोकामना को पूरा करे और हमारा भी विनती स्वीकार करे कि हमारे संकट को दूर करे। हम मैया जी के दर्शन के लिए तरसते हैं, लेकिन सब करते हैं, लेकिन माँ मन के अलावा कहीं नहीं है, अपने मन में रखे माता। बहुत सुंदर। जैसे कि आपने देखा, यहाँ पे बहुत सारे श्रद्धालु लोग आए थे और बहुत अच्छा से बताए हैं। और मैं इस अयोध्या टाइम्स दैनिक इस न्यूज़ के माध्यम से मैं एक इसी समाज से उभरता हुआ एक छोटा सा सितारा जो धीरे धीरे बड़ा हो सकते हैं, उनको मैं यहाँ बुलाऊंगा और मैं चाहूँगा जो भगवती के मंदिर के इस प्रांगण में वो एक छोटा सा भगवती का स्तुति करे और उनका नाम है नीतीश जी। आइए, ये हम लोगों के एक छोटा भाई लगते हैं, हमारे सामाजिक स्तर से ये मेरे भाई लगते हैं और बहुत अच्छा गाते हैं। मुझे इस बात की हमेशा खुशी रहती है जो कहीं ना कहीं हमारे समाज का नाम कहीं ना कहीं अच्छा होने जा रहा है और हम लोग सतत प्रयास ये रखते हैं जो अगर हम नहीं सही कोई और ही, लेकिन अच्छा करे। और नीतीश जी, आइए और मैं चाहूँगा जो आप एक स्तुति सुनाइए। वंदना प्रस्तुत कर रहा हूँ। इस गीत के रचनाकार श्री उमेश मिश्रा सर हैं। तो जगदम्ब कने तकियो इमरो, जगदम्ब कने तकियो इमरो, हम चहु दिस सो ओझरायल छी। जगदम्ब कने तकियौ इम्हरो, हम चहु दिससँ ओझरायल छी। छी हम असत असहाय आजू, तैँ अहीँक शरणमे आयल छी। जगदम्ब कने तकियौ इम्हरो। बहुत बहुत धन्यवाद। और इसी के साथ जितने भी दर्शक मुझे सुन रहे हैं, आप सभी को नव वर्ष की हार्दिक शुभकामनाएं। आप सभी का नव वर्ष बहुत ही मंगलमय जाए। बहुत बहुत धन्यवाद।